नमस्कार एकादशी निमित्त पांडुरंग गायत्री मंत्राचे पठन करूया पांडुरंग म्हणजे विठ्ठल हे भगवान कृष्णाचे एक रूप आहेत आणि त्यांची पूजा मुख्यतः पंढरपुरात होते विठ्ठलाचे नाव घेताच भक्तांच्या हृदयात एक वेगळीच भावना निर्माण होते ते आपल्या भक्तांना आपल्या जवळचे मानतात त्यांच्या प्रत्येक दुःखात आनंदात संकटात विठ्ठल सहभागी होतात त्यांची भक्ती ही साधी निष्काम आणि भावपूर्ण असते आषाढी आणि कार्तिकी शुद्ध एकादश्यांना या मंत्राचा जप केल्याने अधिक फळ मिळते वार्षिक वारी दरम्यान हजारो भक्त हा मंत्र म्हणतात जे त्यांच्या भक्तिभावाचे प्रतीक आहे मंत्राचे पठन, मन आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचे मानले जाते मंत्र जप ओम भक्तवरदाय विद्मही पांडुरंगाय धीमही तन्नो कृष्ण प्रचोदयात ओम भक्त भक्तवरदाय विद्मही पांडुरंगाय धीमही तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि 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 पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो प्रचोदयात। ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण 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 कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ वरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ रदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय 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 विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महे पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्णप्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् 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 ॐ भक्तवरय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ॐ भक्तवरदाय विद्महि पाण्डुरङ्गाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात्